रे हमर बहिन आइ जाइ छै बाल्टी के एम्हर रख देली। घर अंगना झाड़ू तऽ कतऽ न कतऽ रख देली, नहि तऽ घर अंगना के बहार देतियै। हमर बहिन आई अइते कतना दिन पर, 6 महीना भऽ गेलै ओकरा आयला। बर्तन बासन तऽ सब धोइले है, अइते तऽ जल्दी जल्दी खाना उना बना देबै, खैते उइते रहतै अपन। आइ तऽ हम बहुत खुश दाइ गे। गोर लागै छियौ। खुशी रह के, कतना दिन पर अइली गे दाइ। की कहियो, दिल्ली से आबते आबते हमर हालत बैठ खराब बैठ हो गेलो बैठ ये। बैठ। अकेले। की केना अइली बोल। की अच्छा से करियौ? रास्ता कट गेलौ ना? बाप, मन हालत खराब हो गेलो 2 दिन के सफर में। ये दीदी, बड़ जोर भूख लागल छो, लेकिन हमरा भात दाल खाए के मन नहीं करे छो। कथी खाइबे तऽ? आ की कहियो, तू कहली कि जे कहे छै, हमरा पास पाइ 1 टका नहीं छो। हमरा पास पाइ खर्चा हो गेलो ये, काहेकि एलियो रास्ता पेरा में नहीं रहो पैसा। आ हमरा कनी आम खाए के बड मन करे छो। आमे खाए ले हम एबे करलियो गाँव। आम खाय ला अइली गे? तऽ आम के कोन बात है, आम आम खियेबो खरीद के तोरा। सुन ले, और सब ठीक हौ ना? ठीक। सास उस बढ़िया से मानै छौ ना? हाँ। ननद की करै छौ? की करते, वो अपना मानै बैठल छौ छै। ना? मारैत पीटैत नहि ने छौ? कोई नहीं, सब बहुते आ मानै। मेहमान कहाँ गेलखुन? दू, ओकर गप नहीं करो, का फुर्सते नहीं छै, खाली पैसे कमाबे में रहे छै। कते दिन भेलो गेला? आइ 1.5 साल से ओथे तऽ छी। तऽ साथी ना छलखुन तऽ न कमाबै छै? नहीं, हमरा लगन नहीं रहे छै। ये तऽ कतऽ चल गेलखिन? दिल्लीए में रहे छै, लेकिन रूम लेके अलग रहे छै। हमरा लग नहीं रहे छै। हमरा से का तकलीफ छै बड़। तऽ हम एतना दिन से फोन कलियो, फोनो पर तऽ हमरा कहते जे हँ दीदी के एना एना हमरा दुख यऽ। की कहबो, तोरा टेंशन देबो, तू अपने एते घर बड़का सम्हाले छै, एने करे छै, की ओने। करियै सब तक काम सब छै तऽ हम सब काम तऽ करबे न करबै। ठीक है, तू बैठ, हम आबै छी कोनो जोगाड़ लगैल। अरे बा, हमर बहिन तऽ आम खाए लागी कहैत है। कोनो न कोनो उपाय करके एतऽ दिल्ली से ले एतऽ दूर से आमे खाए लगी। आम अच्छा, लेबै? आम आम लेबै? ओए आम वाला, हाँ। आदा, हाँ। एम्हर आबै, एम्हर। हैया, आबै छी, आबै छी, आबै छी। बड नीक आम छै दाइ, बड नीक। एम्हर आउ ना। हैया, आबि गेलहुँ, आबि गेलहुँ। तऽ आमो वाला आबि गेलै, आम तऽ खाय लए मिल जेतै। यो आम वाला यो। हाँ। एम्हर आउ, एम्हर आउ। आय। एम्हर आउ ना। अच्छा, हैया, आबै छी, आबै छी दाइ, आबै छी। सरिया के आयब। हाँ हाँ, आबै छी। भारी छै, की करियै? न तऽ चोट लाग जायत। आबै छी, आबै छी। अरे बाप रे बाप। रखू, रखू। आह आह। दै छियै, बेचैत बेचैत अते रहलैया। केना किलो आम यऽ? तऽ बेसी दाम महग नहि छै, 20 रुपए किलो छै। दै छै, कते सुन्दर आम है, देखियौ तऽ। से तऽ सुन्दर छै आम। के दीदी, एगो लेके काटी न, धोइ के। काटियो? ये तऽ दाम तनी घटैयौ ना। दाम अहाँ 1 रुपया कम दऽ देबै, लिअ ने। आब हमरा कमे आम रहलै, आब बेचैत बेचैत घर चलि जेबै, भूखले छियै भोरे से। अच्छा, ठीक है। हाँ। ये सब आम सब गलल गलल है। ए, देखियौ तऽ, ई आम नीक है, इहो अरे ठीक वाला है। नीक छौ, कच्चा वाला काटी न। ये वाला काटियो। अच्छा, दाई के धो के लाबै ने हम। हाँ, हमरा ने बेसी काले बैठाओ, हमरा बड़ अच्छा, दै छी तनका टेस्ट कऽ के कनी देखै खाय ले, खट्टा दियौ है ने। कि मीठ है। खा कऽ देखबै तब पाइ देबै। हाँ। दूध तोरी के नहि तऽ। खट्टा रहत तऽ 5 रुपैआ देब आ हाँ, मीठा रहत तऽ इहो 20 गो सुन देब। ना, पहिले खो ना। तऽ काटी न गे, अहिने खाइए गे। फासुल बात ही, हवा का लगा देना। दाँते में हवा का लगा दियौ। दाँते खा ले। दाँते ये खाइए। दाँते खो ना। ले। फासुल केने ने केने रख देलियै यहाँ। ए, हमरा भगा दियौ रे दाइ, हमरा और के भगा कोनो दियौ। आ जेतै तऽ का करतै? हम सब आम खाइ छी बैठ के कि आ जेतै? ए। ना, बड़ा मीठ है गे। सुनू, हमरा पाइ दऽ दिअ ने, हमरा जाइके है। गे दीदी, एकरा पाइ दे दे। हे, चुप ना, पहिले खा लेबै तब पाइ खा दे। लेबी तब। हाँ। हो भगवान, ए, हमरा दऽ दे तू तऽ सुनू ठीके ना, रहतै। अहाँ बैठू ना, हम खा लै छी, देखै लेब। अरे बाप रे। तब दै छी पैसा अहाँके। गे, खो ना। ए दाइ, भोरे से आम बेचै छियै, भूखले छियै। हाँ, हमरो तऽ घर अहाँके जाइके पैसा छै। दे, हम तनी खा हो दियौ ना, बोलैत रहब तऽ लिअ, खियानो लिअ। नहि देत कि लिअ, हम आम बुझलियै। वाला है से न जाने गेली कल। बुझलियै, अहाँ आम खाइए के पाइ देबै। तऽ खायब नहि तऽ पियब कहाँ से पैसा? आ अखन तक एते गई कि एते आम लेलकै आ नहि कोई खा कऽ आम देखलकै। खायल जाले कि पियल जाले गे? कथी भेलो से गे? पहिले खा ना। तऽ खाय तऽ छियै, छिलका छिलबै तब ने। तोरा जैसन हम नहि छी अहाँके खाय। बहिन छी? हाँ। ओ हमर ताय बहिन है, बड़ी दिन से अइलै है दिल्ली से। अच्छा। 6 महीना भऽ गेल छलै अइला। ताय कहे आ पहिले खा ले तब पाइ दै ला। हम्म। हाँ, खा दियौ। तऽ दिल्ली पहिले में आम खेबै नहि तब ने। दिल्ली में आम भेटै छै। दिल्ली में तऽ कीन के खाइ छै आ यहाँ तऽ अहाँके बोलैली तऽ यहाँ तऽ भर मन खैतै ना, वहाँ तऽ एगो दूगो खरीदाइ छै ना। तऽ बड महंगा दै छै, खाय के मन भेल तैयो नहि खा सकै छी। हो हो, जल्दी खा, पाइ लाओ, हमरा जाय के यहाँ बर दुआरि देखै के छै। हे तेरी का कते ए, हँसी लाबै तऽ पैसो छियै। न दे हम कह दै छै, खाइयो ले हम कनि आबै देबो एकटा ना आरो पैसा। खायब। हे तकर दाइ हे, बाद। हमरा और गरीब आदमी छै, किया एना करै छियै? अभी नहि सुनब, तऽ हमरा बढ़िआँ खाय दियौ। खाय दियौ पहिले हमरा। नीक से कनि खाय दियौ। हे भगवान, ई कोन अंगना में धऽ देलक? गे। नहि खायब तऽ केना जियब? एक तऽ खट्टा लगै छै गे, बाप रे। लेलियै चुनि कऽ। नहि गे दीदी, हमर आम तऽ बड़ मीठा छौ। गे, तऽ तोरा आम वाला बेसी मानै छौ, हमरा देखी ना काचे है या खट्टा खट्टा लगै तऽ अपने ने लेलही ह। हम कहै छलहुँ ई वाला लिए तऽ लेबे नहि केलियै। हे दाइ हे, आब हमरा हे दिअ ने, आधा खा लेलियै छै। पाइ। दे ना पैसा। मन खुश हो गेलो आम खा के, अपन गांव के बच्चा के याद आ गेलो बचपन के। आरो तू गाछ पर जे हमसब खाइ छलियै तोड़ तोड़ बड़ के। नीक ये आम। चोरा चोरा के। कोन आम छियै? कनि नाम एकरे बाजू। नाम छै दशहरी। दशहरी। हाँ। हो गेलै खाइ। मन खुश भऽ गेल। मन खुश भऽ गेल, पाइ दिअ ने, जल्दी जायब। दै छी, रहू ने, पहिले खाइ तऽ दियौ। लिउ ने, खा ने लिउ अहाँ तऽ। तरे अहो हम जे- खा लू, अहाँके भूख हम जे लागल ये बिजनेस- तऽ कनि हमरो पेट में चलि जाइए हम कनि। बिजनेस करै छियै, हम जे खाय लगबै तब हेतै? 2 रुपया कमाइ लए एना करै छियै ने। तऽ कनि खा लिअ नीक खा से। लेबै दियौ तऽ अथी खा लेब ने। रुपैआ दे हम झूठे। तहन हम अहाँके पाइ दऽ देब। हे भगवान। हमरा जैसन कस्टमर अहाँके नहि मिलत। बुझै छी दाइ, बुझै छी, बुझलियै जो। के केना खाइ छी? के हमरा भूख लागल हो। किया से भात नहि खेली से नजर गरा देतो आम वाला। इतने सनी सुबेरे भात खैले छलियै, इतना खुशी छलियै जे हमर बहिन आ रहल है, इहे चलते खुशी में छलियै हे तऽ दाइ, कनिए हे। खैलियौ। हे, हमरा भगाउ ने। खो ना। हाँ, भए हमर गेलै। भाइयो आब गेलै खाय। दाँत दर्द करे लगलो। ए, जल्दी लाउ ने पाइ, दऽ तोरी के, नहि तऽ कते काले लोक ई आम खा आइ पहिले दिन एहन गहिकी देखलियै जे आम धर हाथ धो। आम खा खा कऽ पाइ देतै। धो ना हाथ जल्दी सीधा। हे, लाउ ने पाइ। भऽ गेलै, भऽ एक घंटा बैठा लेलू, आमो खा लेलू, एक घंटा बैठा लेलू। ए, कथी के पाइ चाहिए अहाँके यौ? आम जे खेबै तकर पाइ देबै ने? आम कहू तऽ। सड़ल पकल आम छै। कोन अंगना मे चलि एलियै, किया नहि गेलियै? एगो आम देलियै खट्टा कच्चा आ एगो आम देलियै तऽ हम तोहर हम खेबे तऽ नहि हम करलहुँ। पहिले देखा देलहुँ ने जे आम अहाँके जे पसंद है से लिअ, तऽ ओ नहि से गप नहि, हमरा पाइ दिअ। हम उ पाइ सब लेबै नहि नहि। देबै अहाँके कुछो के। नहि, नहि, पाइ लाउ। हमरा पास पाइ ओइ नहि नहि हम कह दै नहि, छियै। हमरा पाइ दिअ, नहि तऽ हम दूटा लोकके बजाब अखन यौ। बताउ ने तऽ हमहूँ अहाँके कहम जे हम आम उम सड़ल नहि, ओ देलियै, गप हम नहि, आम हमरा नहि पाइ लाउ। देलियै हे, अहाँके। पाइ पाइ लाउ ने, पाइ लाउ ने, आम खाइमे कते नीक लागल। पाइ, पाइ लाउ, नहि नहि, पाइ लाउ। पाइ ले। पाइ लाउ ने जल्दी। आ कहाँ से पाइ दी? पाइ, आम के पाइ देब, के कथी के पाइ दी? चल जा, हमरा देह से लागल। हे, कहै छी हमरा आम के पाइ दऽ दिअ, हम कीन कऽ बेचै छी, हम हम बिजनेस करै हम छी। अहाँके आम लेली हँ। देखियौ तऽ अहाँ छिलको तऽ पड़लै तऽ अभी। कोन खाइ से हमरा नहि की नहि, पता? हमरा हम आम के नहि पाइ लेली लाउ, अहाँ अहाँके लाउ, आम अहाँ लाउ, बेसी। अहाँ अहाँ बुझै वाला आदमी छी, अहाँ लाउ। ओ नहि बुझै वाला बुझैया। छियै। नहि नहि, पाइ पाइ लाउ हमर ने। बहिन कहाँ से देत अहाँके पाइ आ? ए, तऽ अहीं लाउ ने तऽ पाइ, हमर पाइ दिअ ने। अहाँके पाइ उ सड़ल आम के दियौ पाइ? बहुत अहाँ बुधियार छी आ। हम दूटा लोक के हल्ला कर ए, कोइ छियै ए, देखियौ तऽ। लोक सब देखैया, आम वाला हमरा से छेड़खानी कर रहल है। ओ देख लो। भाइ, जमाना खराब भऽ गेलै। देखला तनका हमरा के ना अथी कर रहल देखियौ है। तऽ हे, पाइ पाइ दिअ ने, पाइ दऽ दिअ ने। हम हम पाइ देख हम लियौ। क्या दीदी? हाँ। गरीब आदमी। ओढ़नी घिचैत रहो। अरे अरे कटीवा, तू हमरा बहिन के ओढ़नी किया खींचै छले रे? कटीवा, तोरा पैसा हे दा हे, हाँ? बहुत गलत बात भऽ रहल कथी है। गलत बात भऽ नहि, हमरा हम- बहिन के अहाँ दुपट्टा किया खींचलियै? नहि, हमरा पाइ पूछो तऽ किछु कखनी पाइ दियौ अहाँके। नहि, कखनी क्या खींचलहुँ, बताउ पूछू। ने? मार गे, हे? मार एकरा, मार के। दौड़ा हो लोग सब, दौड़ा तऽ। अरे बाप रे दौड़ा। बाप। दौड़ा हो लोग सब। बाप रे बाप। कटीवा की हमरा भऽ ओढ़नी खींचै छलै। ओ बाबा। आ बाबा, उठाउ। अरे बाप रे। ओ बाबा, हो देखा बाबा, हो देखा, हम आम आम बेचै लए आयल छली बुझा, आमो खा लेलकै आ पाइ नहि दे, देखा बाबा। हम ओढ़नी घीच लेलकै। नहि बाबा, हम हम बुझाइ छियै से आदमी। हम आम नहि लेलियै हँ, तब हमरा बहिन के ओढ़नी घींच लेलकै। तऽ हम नहि आम नहि खाइए हौआ। बाबा, रखले देखा आम छै। देखा, छिलका आरो एना छै बाबा, देखा। ई सब कहे है तू ओढ़नी घींच लेली, इएह सब करऽ ला आबै छै गाम घर रे में। बाबा, हम हाँ? देखा गरीब आदमी हम तोरा डर भर नहि हम होइ हो? बाबा, हम हमरा हम साड़ी बिजनेस खींचै करै छी। छलै, हमरा बहिन के ओढ़नी घींचै छलै। साड़ी घीचै छली नहि गाम बाबा। घर में, इएह करऽ ला आबै छै। नहि बाबा, नहि बाबा, हे बाबा, नहि। हे बाबा, हे, हम गलती से चलि एलियै आब। गलती से चलि एको एलियै। एको गो रुपया नहि छै। रानी यो के बाबा अहाँ नहि अइतियै तऽ हमर सबके इज्जत नहि बचतियै यो बाबा। देखियौ तऽ एकटा टीबा के आमो नहि लेलियै, हमरा मतलब एना एना करै छलै। अरे एकरा सबके तऽ अभी हम भागि गेलै ताहि दुआरे, नहि तऽ सार सबके डाँड़ हाथ तोड़ि कऽ बैठा देबै हम कोनो दिन। हम अपने बड़ी खुनिया खानदान के आदमी छी। ई बाबा छथिन, उ फचाई काट ना हथिन, फचाई काका उहे छथिन। अरे हमरे गोर नाम है लागै छी। परदेसी बाबा। बौआ खुश रह, खुश रह। के ह कनिया ई? ई हमर बहिन है बाबा। अच्छा बहिन ह? हाँ। अरे एते बड़का भऽ अच्छा, गेल हम नहीं भुला बहिन। गेलियै। ठीक है, देख तू सब एना आम ताम वाला के घर अंगना में नहीं बजावल कर, आइ काल्हि के दिन दुनिया है खराब। हमे कहलिए कि आम खाए के बड मन करे छो कि दीदी दिल्ली से अलियो आमे खाए ले। अच्छा ठीक है बौआ, तू सब बैठ घर दुआर में। देखा आज के बाद ककरो सुनसान घर दुआर में नहीं बजावल कर। ठीक छै बाबा। ठीक है, ठीक छै हम बाबा। जाइ छी, जा तहूँ सब ठीक घर बाबा, दुआर। ठीक जाइ बाप छियै। रे बा, आइ काल्हि के चल। दिन दुनिया देखै छै यहाँ सब एहन है कि कोई ककरो घर दुआर में घुसि कऽ आ गलत काम करऽ लगै है। ताहि दुआरे अहाँ सब समाधान से रहू, सावधान से रहू। बूढ़ सूढ़ भेलियै आब कहक के कुछो आ कहा जाइ है कुछो। ठीक है तऽ हम जाइ छी कनिया, सब ठीक से रहब।